अहाँ सब सुनै होबै फेसबुक नेपाल में मोनिटाइज नहीं होइ छै, ई बात गलत छै। फेसबुक नेपाल में मोनिटाइज होइ छै। जस्ट अभी हम अपना फेसबुक आईडी के मोनिटाइज के लागी अप्लाई क देलिए और हमर मोनिटाइजेशन अप्लाई अभी रिव्यू में है। फेसबुक कंपनी हमरा अप्लाई के जब रिव्यू करते देखते और यदि अप्लाई कर देते तो हम आइए से फेसबुक पर पैसा कमाई सकबै, आइए से हमरा फेसबुक से पैसा आबऽ लगतै। नेपाल में फेसबुक मोनिटाइज होइ छै, ई 100% सही बात है। हमहूँ पहले विश्वास नहीं करे छलिए, खुदे हम अपना फेसबुक आईडी के मोनिटाइज के लगी अप्लाई करे के ऑप्शन चलि अलै, तब हमरा विश्वास भेल कि वास्तव में नेपाल से भी फेसबुक से पैसा कमा सकैए। साथ ही साथ बिना देरी कैले अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी कि हम कोन तरीका से फेसबुक आईडी के मोनिटाइज के लगी अप्लाई कऽ देने छियै और अभी हमर अप्लाई रिव्यू में है। साथ ही साथ ई हमर फेसबुक पेज है और देखियौ ई हमर ओरिजिनल पेज है। एही पेज के हम मोनिटाइज के लागी अप्लाई कऽ देने छियै और अहाँ सबके हम देखाबऽ जा रहल छी हम फेसबुक पेज पर मोनिटाइजेशन अप्लाई कऽ देने छियै। यदि हमर मोनिटाइजेशन अप्लाई एक्सेप्ट कऽ दै छै तऽ हमरा पैसा फेसबुक से आबऽ लगतै। तऽ साथी सब अहाँ सब सुनने होबै नेपालमे फेसबुक मोनिटाइज नहि होइ छै, नेपाल एलिजिबल कंट्री नहि छै। ई गलत बात छै, वास्तवमे एलिजिबल कंट्री नहि छै, नहि रखने छै, लेकिन जे काम करैवला छै, जेकर I D नीक छै, ओ मोनिटाइज करि सकैए। तऽ साथी सब देखू ई हम 3 लाइन पर क्लिक केलिए और ये साथी सब देखियौ ई हमर शंकर जी जनकपुर ई हमर पेज है और नीचामे देखियौ ई लिखल छै प्रोफेशनल डैशबोर्ड। प्रोफेशनल डैशबोर्ड पर एनाके क्लिक केलिए। प्रोफेशनल डैशबोर्ड पर अयलाके बादमे साथ सब देखियौ बहुते चीज सब चलि रहल छै। ये हमर पेज परफॉर्मेंस है और नीचामे बहुते ऑप्शन सब है, कोनो पर नहीं जाके है। ये देखियौ साथ सब लिखल छै मोनिटाइजेशन। मोनिटाइजेशन पर एनाके क्लिक केलिए। मोनिटाइजेशन पर क्लिक करते मात्र देखियौ ये कुछ टैब ओपन भऽ रहल छै और साथ ही सब आब देखियौ ये हम मोनिटाइजेशन अप्लाई कऽ देने छियै। तऽ ये देखियौ मोनिटाइजेशन अप्लाई कयलाके बादमे हमरा ई ऑप्शन चलि आयल छै सेटअप पे आउट अकाउंट। मतलब कि पैसा अहाँ कोन बैंक से लै चाहै छी, कोन खाता से लै चाहै छी, ओ सेटअप करै ला कहै छै। हाँ, और नीचामे देखियौ अर्निंग। अर्निंग अभी यस डॉलर के जे सिंबल छै ओ अभी 0 0 छै, मतलब खाली छै, कैला कि अभी मोनिटाइजेशन अप्लाइए में रिव्यूए में छै, भेल नहि छै। नेट पे आउट इहो 0 0 छै। और नीचा देखियौ your tool. Your tool में देखियौ हम पैसा कथी कथी से कमा सकै छी। तऽ स्टार से देखियौ स्टार, स्टार से पैसा कमा सकै छी और in stream, in review, in stream ad देखियौ ई अभी रिव्यू में जे कि हम अप्लाई कऽ देने छियै। साथ ही सब इहे इन स्ट्रीम एड नेपाल में एलिजिबल नहीं है कह के सब तर हल्ला है, वास्तव में हल्ला है। लेकिन देखियौ साथी सब इन स्ट्रीम एड हम अभी मोनिटाइजेशन के लागी अप्लाई कऽ देने छियै और हमर अभी ई रिव्यू में है। आब अहाँ सबके विश्वास भेलै कि नेपाल में भी मोनिटाइजेशन फेसबुक होइ छै। इन स्ट्रीम एड देखियौ अभी रिव्यू में है। साथी सब इन स्ट्रीम एड पर एना के क्लिक करै छियै तऽ देखियौ your application is being reviewed. अइया साथी सब देखियौ लिखल छै thank you for submitting your application to start using in stream ad. You will be notified if your application is approved within the next 2 week। साथी सब अभी हम जे मोनिटाइजेशन अप्लाई केने छी ओ अभी रिव्यू में है, देख रहल छी अहाँ सब। ये देखियौ हमर प्रोफाइल है, ई हमर प्रोफाइल है। ऊपरी देख सकै छी कोनो फेक वीडियो नहीं है, कोनो गलत वीडियो नहीं है, अहाँ सब देख सकै छी। देखियौ ऊपरी हमर प्रोफाइल के फोटो लागल छै, ई हमर आईडी छै। तऽ साथी सब आब अहाँ सबके विश्वास भऽ गेलै कि नेपालमे भी फेसबुक मोनिटाइज होइ छै। हमर अभी पेज जे छै अभी रिव्यू में छै और जब ई रिव्यू से ओहि से की रिजल्ट अबै छै, अप्लाई होइ छै कि नहि होइ छै, तब अहाँके नेक्स्ट वीडियोमे अहाँ सबके जानकारी देब, ताकि अहूँ सब निफिकिर भऽ के फेसबुक पर वीडियो अपलोड करी और पैसा कमा सकी। साथ ही सब आब अहाँ सब ढुक कऽ रहू, खुशी रहू कि फेसबुक नेपालमे मोनिटाइज होइ छै। एहि झंझटमे नहि रहू कि फेसबुक नेपालमे मोनिटाइज नहि होइ छै। फेसबुक नेपालमे मोनिटाइज होइ छै, बस अहाँके काम करैके जरूरत छै और काम कऽ के पैसा कमा सकै छी, ई 100% गारंटी छै। साथ सब ई रहल महत्वपूर्ण बात जे सभे साथ सब वीडियोके शेयर कऽ देबै। Thank you so much.